बहू के झाड़ा फिराएगा हम बाबू के गाछी में। अरे एकरा से हम हूँ प्यार करता है, कहता है साची में। I love you, don't touch me. अरे जे कोई हमरा बहू के देखेगा मुँह के तो कुछ देगा। अरे जे कोई हमरा बहू के देखेगा मुँह के तो कुछ देगा। अरे थाना पुलिस कोर्ट कचहरी सबको समझ लेगा कि नाम हम ढोरवा है, खतरा हम छोड़वा है। कि नाम हम ढोरवा है, खतरा हम छोड़वा है। I love you, don't touch me. नहीं ये ढोरवा बउआ। हाँ हाँ। कौन? अरे बता? एहन हमर बहू भेलै आ हम भेलियै एकर से। बहू? हाँ। ए दुल्हन छी? दुल्हन छथुन हमर। आ ये दुल्हन। प्रणाम प्रणाम करू। झाँपि लिअ आ साड़ी पेन। हम देखै छियै हम सब पेन्है छियै एना के लोक देह कान झाँपि कऽ चलै छै कि मने एना कऽ उघारि कऽ चलतै कि दाइ ससुर भासुर की कहत गाँव घरमे? हमरा ओतऽ अहिना पहिनै छै लोग। ढोरबा बौआ। हाँ हाँ, ठीक है, कहै है। भाग। अहिना लोक पेरै है, एकर बाबू माय सब अहिना पेरै है। मे गे आइयो, अहाँ तऽ गाँवमे रहै छियै कनि गोसँ, अहाँ तऽ गाँवके परम्परा जानै छियै, तऽ अहाँ तऽ सिखैतियै रहै दुनिया के। नहीं ना, हम जे कहियो खताल के जाइ छलै जम्मू कश्मीर बर्फ तोड़े लए, बुझलियै? हाँ। तऽ ओतै से भेंट भेलै। सेव तोड़े की? उएह, अहाँ सेव तोड़ै छलियै, हम बर्फ तोड़ै छलियै। है सुनू ने। हाँ हाँ। बियाह तऽ कतौसँ कतौ लोक करै छै, तऽ अपना घरमे जे बेटी पुतहुके लोक आनै छै तऽ लोक घरके परम्परा सिखबै छै। आइ अहाँके जे माय रहिथिन तऽ एहि ड्रेसमे निकलैयो दिथिन रहए? छोड़ू ने, आब तऽ ओ गुजरि गेलै, बुझलियै कि नहि? आइए ढोरबा बुआ। हाँ हाँ। घर बना ली तो, शौचालय बना ली तो, तकर बाद अहाँ बियाह करितहुँ। अरे बात नहि बुझलियै, बाबू हमर तेते नहि धरफड़ा गेलै जे कहलकै बौआ जीता जिंदगी हम पुतहुके आँखि देख लेब, ताहि दुआरे सबेर सकाल जल्दी कर। आ हमरा मौसाके बजा कऽ फोन कऽ के आ तुरंत बाता बाती कऽ लेलकै कुटुम्ब से, बुझली? आ देखा सुनी कऽ कऽ दुनू आदमी कऽ लेलियै बियाह शादी। काकी। आ ओहिके बाद बुढ़वा जे दाँती आर के मरि गेलै आ हमरा ई कपार पर बोझ पड़ि गेल। बुढ़वा नहि तऽ हम- मरे के मरबे कैल, आ हमर जे बियाह भेल तऽ बहुते झूठ बजने रहे। के? कहलक न एकर ससुर। बुढ़वा बाप जे हिप्पी वाला हमर बेटा यऽ बर आ कोठा वाला घर, आ एतऽ अयली तऽ न कोठा वाला घर आ हिप्पी वाला बरे लेके की करबै काकी? तऽ उएह जहिया से धरफड़ी मे, अयली यऽ, हाँ। जहिया से बियाह कऽ के अनलक ई सारा धुआं हमरे आगा पीछा केने रहै छै। भरि दिन में 3-4 फेरा के तऽ हमरा झोरे फिराबऽ ले जाइ छै। चिंता नहीं करो, आ धीरे धीरे बना देगा शौचालय, उसमें तुम झाड़ा फिरना, बुझना कि नहीं बुझा? है सुनू ढोरबा बौआ। ए? कनिया के अहाँ घर पर छोड़ि देबै, बुझलियै? आ अहाँ ई सब पेन्हनाइ छोड़ू। एहि गाँव घरमे से साड़ी लोक पेन्है छै, साया पेन्है छै, आ ई ड्रेस नहि लोक चलै छै गाँव तऽ घरमे। काकी, हमरा ओतऽ के ड्रेस छै। हमर माय मौसी सब तऽ इहे सब पहिन के खाली घूमै छै, ओतऽ पहिरै छै। आ ही नहि तब ने हमरा घरे तऽ हमरा 2 दिन साड़ी पहिने के सिखा दिता तऽ हम पहिने लगती। आब एतऽ भऽ गेलै हमर बियाह, तऽ एतऽ के परम्परामे तऽ ढलही पड़लै। हँ हँ हँ, तें ने कहलहुँ, नैहरमे लोक केहनो रहै छै। सबटा सीख जेतै, बुझलियै? चुपू ने अहाँ। सबटा सीख जेतै। सबटा सीख सब दिन जेतै। के तऽ अहाँ बोलल है रहिए गेलहुँ। शौचालय बना लेबै, बुझलियै? चल हो बड़। लेकिन अहाँ जब तऽ होशियार कनिया बुझाइए। है होशियार छोड़ू ना रे, बाउ रहे चाहे से रहे, होशियार कोई होय के चाही घर में। तऽ सुनू। हाँ। कनिया, अहाँ ई सब ड्रेस छोड़ि कऽ साड़ी पेन्हल करू आ मुँह कान झाँपि कऽ चलल करू। आँय, आ अहाँ भरि दिन हिनकर ओगरि कऽ जे रहबै तऽ ओकरा खाय लए देबे नहि करबै तऽ सुरते निहारि कऽ पेट भरत? बुझियौ। आँय, अहाँ चलि जाउ कमाइ लए। नहीं नहीं, साथ फेरा ले। काकी। कसम खेलियै जे एकरा जे है जब तक एगो बच्चा नहीं होते तब तक एकर पिछोर नहीं छोड़बै, बुझलियै? काकी, हिनी कहतू, आदमी खेबे नहि करतै तऽ झाड़ा कतऽ फिरतै? वएह बात ने कहै छै। झाड़ा कतऽ से फिरतै? तऽ? आदमी खाय के व्यवस्था लोक करै छै, तकरा बादे ने झरो लगै अरे छै। एते खेतै तब ने लोक एते झाड़ा भरि फिरतै। दिन में 4 फेरा के हमरा ओहि गाछी में लऽ जाइ छथिन, गहूम खेती मकई खेती में, झाड़ा हुए चाहे नहीं हुए। बाबू कहलकै रहे जे झाड़ा हो चाहे नहीं हो, लेकिन हवो छोड़ि कऽ आ खेती में। ताहि दुआरे एकरा बेचारी के साँझ भिनसर जाकऽ जे है हवा कहै छियै छोड़ि ले, आ खो चाहे नहीं खो। साला एगो झाड़ा फिरै ले कतेक गाछी नांघे पड़े है, कतेक आरा नांघे पड़े है। नांघैत नांघैत काटि काठी हमर छोट भऽ गेल। आ तैयो हम अखन तक छोड़लहुँ नहि आरा तक नंघनाइ। हँ हँ, इएह नांघैत नांघैत हमर काद काठी छोट भऽ गेल। अरे बाप रे बाप, एतहि उत्तम रहत झाड़ा फिरैमे। हँ, कोइ नहि ने आबै है, देख लै छी। अरे बाप रे बाप। मऊ के हमहूँ झाड़ा फिराएगा बाबू के गाछी में। अरे तोरा से हमहूँ प्यार करता है, कहता है साची में। अरे जे कोई हमरा बहू के देखेगा मुँह के था कुछ देगा। अरे कोटकाचारी थाना पुलिस सबको हम समेट लेगा कि नाम हम ढोरवा है, खचरा हम छोड़वा है। कि नाम हम ढोरवा है, खचरा हम छोड़वा है। सुनू ना। हाँ कहू ना। कहलियै कि इम्हर चारू बगल तऽ आदमिए देखै छी। हाँ तऽ यहिना लोग गाछी वृक्षी में झड़ा फिरे है। हमरा गाँव घर के लोग सब, हमहूँ फिरे छियै, हमर बाबुओ फिरे है, खानदान के खानदान सब एतै पर फिरे है, चाचा भतीजा ओ सब। तऽ बुझली, लेकिन हम केम्हर बैसबै? चारू अरे बगल लोग छी, कोई देखतै तऽ की कहतै? के की देखतै? कोई देखतै तऽ बुझ लियौ हमरा से बुरा कोई नहीं हुए वाला है। ओहिना नहीं बंदूक लऽ के एलियै हन। अहाँ फिरब, हम खड़ा रहबै बंदूक तानि कऽ, बुझली? ये आय कतऽ जाइ छियै? ई गाछी में जाकर, मतलब गाछ में जाकर बैठू ठीक से। ई पानी लू, पानी लू। एतऽ बैसियै? हाँ हाँ हाँ। आ ये कोनो देखतै तऽ? के देखतै? कोनो सार के बेटा देख नहीं सकै है यहाँ के। हम एतऽ बंदूक तने छियै आ यहाँ पिठारी में बैठू। ठीक छै, एतै रहब, ओहिमे घुम जाउ। हम पूरा घूमल छी। ठीक छै, अहाँ जे नीक जकाँ बैठू। ओहि साल के बेटा हमरा बहू के ताका झाकी कऽ के ताकत, दुनू गोली बंदूक के ठाँय ठाँय हम धाँसि देबै पेट में। भेल यै बौ, बौ यै, ये झड़ा भेल ये बौ यै। हाँ ये भेल की नहि? ये रुकू ना, अखन तऽ बैसबे केलियै ये। आइ रौ बा, ई आइये आलू कोबी के तरकारी खेलिए तऽ मुर्गा नहीं किया महकै ये ये आइ? खेला के बाद उ कहुना महक सकै छै, अहाँ चैन से रहू। ओ तोरी के, एक तऽ 9 गो खत्ता खुत्ती नहि केलू, आराम से झाड़ा फिरब। अरे वाह, ई के आबि के सरवा आगे में बंदूक तनने है कन। अब तऽ हगनियो मुतनी सबटा बंद भऽ गेल। अरे वाह, जल्दी जल्दी छछारी काटि के भागे दे। हैं, हैं, अरे बाप रे बाप। जा दे। अरे वाह, देखक तऽ की हम देख लेलहुँ। सीताराम सीताराम। के भिनिर भिनिर करै छी? बाप रे बाप। ये ये इम्हर आउ तऽ। अहाँ के छियै? हाँ, बूढ़ भऽ गेली, नाक लागले है। हाँ, मौगी मेहर एम्हर बैसल छी तऽ अहाँके टुप टुप की करै छलियै? वाला कथी लए चिचियाइ छी? देखियौ तऽ ई बुढ़बा के छी। हम बैसल छलियै दोग में। अरे क्या छा तू, क्या छा? अरे तू हमरा नहि चिन्है छे? आँय, क्या छा तू? जल्दी बाजा, नहीं तो ठोक देबा सीने दुनू गोली। अरे हमरे नाम नहि छै चूनालाल रे। चूनालाल? हाँ। आँय, तो तोरा शरम विचार होया कि नहीं? जहाँ पर हमर जनाना पैसल है तो मर्दाना तू किया पैसा राखो? अरे हम तऽ अपन झाड़ा फिरे लए आयल छलहुँ ना। तऽ झाड़ा फिरे आयल छलक तऽ हमरा बहू के देख के ना तू बैठता? हम केना देखतियौ? ये ओ तऽ पहिले से बैसल आगू छलहुँ। से जैतियै तऽ देखबो करितियै हम एहि बुढ़बा के। हाँ। पाछू से कखन ने कखन ठाढ़ भऽ के आके हमरा ठिकियबै छल। बाप रे, एहि के मतलब जे है ई पूरा निचैन से देखलक हन अहाँके। हमरा बुझाइया हमर सब किछु देख लेलक जे अहाँके देखऽ के चाही सही बुढ़बा टुनकी वाला सरल हे बुढ़बा! देख लेलक। सब धर्म से बाजा हमरा बाप का पूरा चीज देखला हन तू। नहीं, कुछो नहीं देखलियो, कुछो नहीं। तू पाछे से यहाँ का बैठ बुढ़बा गेल झूठ हन। बजै छै। हमरा बाप के पता नहीं छलै। कखन से न कखन से ई ठाढ़ छलैया तऽ देखने नहीं होतै। आ की भेल ये बौआ? हैं? ए कथी लए चाचा के अथी पकड़ने छियै? ए चाचा, हम्म? गे मैं नहि मरि खून कऽ देबै हम। गे मैं सुनू ने कहू। काकी अहाँके के छथि? ओ अथी के जे राजमिस्त्री के जे काम करै छलखिन। हाँ हाँ। बुझलियै, वएह में हमे सीमेंट बालू उठबै छलियै। ई हमरा ठकि फुसला कऽ हमरा लऽ अयलै। पहिलुकी बहू एकर उड़हरि गेलै कंडक्टर के साथे। ताहि दुआरे अहाँके लऽ आयल। हाँ, तें ई बूढ़ भऽ गेलै, हम जुआन भऽ गेलियै। आ ओ ईंटा जे हाथसँ छुटि कऽ गिर गेलै से बुढ़बाके कपारे पर गिर गेलै, से छोटो भऽ गेलै। बुझियौ। बुझलियै? आ लेकिन ई बात गलती बात अहाँ जे है देखतन देखतन आ बैठतियै गाछ लग। की भेल से हमरा कहू ने अहाँ। देखियौ, इएह बहुत चलते हम की की नहीं केली। जम्मू कश्मीर से भागल भागल एतऽ तक एली, हैं? जाओ। आ से लोग पीछा करते हैं। काकी चल ने बुढ़ौरो, कथी पूछ ओकरा से पूछ आइ, की भेल कथी कनिया बतिया हमरा चलिए? कहू ने। कथी बतिया चलिए? किछु नहि पूछै छलियै कि किछु देखलखिन तऽ कहै छथिन ना देखलियै। केकरो कहब जाइ अहाँ छी तऽ कनिया। बुझला। जाइ छी। चालू ना तऽ हमरा जाइ से छी। बुरा कोई नहीं होता। जाइ छी। फिर गेलन की नहीं? आ ये ई? एगो शौचालय के चलते हमरा इज्जत के एते थोर भऽ रहल यऽ। आइ हमरा बुझा रहल हन कि शौचालय कते जरूरी है इंसान के लेल। ताहि दुआरे अहाँके माथा पर हाथ दऽ कऽ हम कसम खाइ छी कि बाड़ी में अपने से कोदारी से खड्डा कोड़ि कऽ आ चारू कत्ता चट्टी लगा कऽ वहीं पर अहाँके जे हम शौचालय करेबै, लेकिन गाछी बिरछीमे नहि अबै देबै, बुझलियै? आइके बाद हम जे है कसम खा लेली। आ सब्सक्राइबर बाबू, अहाँ सबके कहै छी कि सहीमे शौचालय बहुत जरूरी चीज है, ताहि दुआरे घर घरमे शौचालय बनाबू आ शौचके प्रयोग करू। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके, बुझलहुँ?